नमस्कार, सादर प्रणाम। बिहार के सुपौल जिला नगर परिषद वार्ड नंबर 27 रहनिहार विजय मल्होत्रा के सुपुत्र तेजस बाबू के आइ हैप्पी बर्थडे छी। हैप्पी बर्थडे के शुभ अवसर पर एहि बाबूके, एहि बच्चाके शुभ आशीर्वाद। भगवान सदैव हिनका चेहरा पर मुस्कान दो, समांग दो। सदैव तेजस बाबू तेजस के जगह पढ़े लिखे में तेजगर हो, पढ़ लिख के बहुत बड़का भारी आदमी बनो। आए तेजस बाबू 2 साल में प्रवेश कल त एहि जन्मदिन के बहुत बहुत शुभकामना देला चाहब। और संगे हिनकर माता पिता सेहो सब परिवार दादा दादी खुशमय हो। हमर तेजस बाबू एहिना तेजस के तरह बढ़ैत रहो। जन्मदिन के यह ढेर सारे शुभकामना व्यक्त करऽ चाहब। तेजस बाबू, love you, happy birthday to you.